नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। एक बेर पुनः अपने सबके समक्ष आइ दिन भरि के घटनाक्रम सँ जुड़ल जानकारी लऽ के उपस्थित छी। सबसँ पहिले मधेपुर थाना सँ महज 50 मीटर के दूरी पर एकटा इंटर के छात्रा के चाकू मारि के बुरी तरह सँ जख्मी करी के वारदात सामने आयल अछि। दिन दहाड़े मधेपुर थाना सँ महज 50 मीटर के दूरी पर एकटा सिरफरा युवक के द्वारा इंटर के एकटा छात्रा के चाकू मारि के बुरी तरह सँ जख्मी करे के मामला सामने आयल अछि। ई वारदात दिन में लगभग 10 बजे काली मंदिर के निकट के अछि। घटना थाना क्षेत्र के कुरसों गांव निवासी चौकीदार संजय कुमार मंडल के 16 वर्षीय पुत्री नीतू कुमारी के संग ओहि समय घटित भेल जखन ओ एकटा अन्य सहेली के संग ट्यूशन पढ़े के लेल जाइत छली। एहि दौरान स्थानीय एकटा सिरफिरा युवक के द्वारा धारदार चाकू सँ छात्रा के पीठ पर ताबड़तोड़ हमला कऽ के हुनका गंभीर रूप सँ जख्मी कऽ के और युवक ओहिठमा सँ फरार भऽ गेल। आरोपी युवक चाकू मारि के ओहिठमा सँ भागे में पूर्ण रूप सँ सफल रहल। एम्हर स्थानीय लोक सब के द्वारा जख्मी छात्रा के इलाज के लेल प्राथमिक स्वास्थ्य केंद्र मधेपुर में भर्ती करायल गेल, जतऽ चिकित्सक सब द्वारा प्राथमिक उपचार के उपरांत बेहतर इलाज के लेल डीएमसीएच रेफर कऽ देल गेल। आम लोक सबके सुरक्षा दैवला पुलिसकर्मी के धियापुता सेहो थाना के इर्द गिर्द में जो सुरक्षित नहीं छै, ई एकटा सोचे वाला विषय अछि। एम्हर थानाध्यक्ष अजीत प्रसाद सिंह कहलनि कि आरोपी युवक के पहचान स्थानीय निवासी सुधीर कुमार पासवान के रूप में कए लेल गेल अछि। थानाध्यक्ष कहलनि जे जल्दिए आरोपित युवक के गिरफ्तार कऽ लेल जायत। ओतहि Madhepur State Bank of India के स्थानीय शाखा के परिसर सँ दोपहर में एकटा शिक्षक के बाइक चोरी कए लेल गेल, एहन तरह के खबर आयल अछि। अंडाठारी निवासी शिक्षक शीतल चौधरी भेजा थाना क्षेत्र के कन्या मध्य विद्यालय बरसाम में पदस्थापित छथि, जे एसबीआई सँ राशि निकाली के लेल दोपहर में बैंक पर आयल छलाह। बैंक परिसर में अपन ग्लैमर बाइक ठाढ़ केला के बाद ओ शाखा के अंदर चलि गेला। आधा घंटा के बाद जहन ओ वापिस अयलाह तऽ अपन मोटरसाइकिल ओहिठमा नहि देखलनि। पीड़ित शिक्षक बाइक चोरी के शिकायत पुलिस सँ कयलनि अछि। उल्लेखनीय अछि जे मधेपुर में एहि दिनों बाइक चोरी के घटना में बेतहाशा वृद्धि भेलै अछि। एक महीना के अंदर करीब दर्जन भर सँ अधिक मोटरसाइकिल के चोरी अज्ञात चोर के द्वारा कयल लेल गेल अछि। चोरी कयल गेल किछु मोटरसाइकिल लावारिस स्थिति में चोर छोड़ियो दैत अछि, जखन कि अधिकांश चोरी कयल बाइक के ढूंढे में और बाइक के चोर तक पहुंचे में स्थानीय पुलिस एखन तक असफल रहल छथि। चोरी कयल गेल किछु बाइक के स्वामी द्वारा थाना में एफआईआर दर्ज करवायल जाइत अछि, जखन कि अधिकांश बाइक स्वामी शिकायत तक दर्ज नहि करबैत छथि। ओतहि मधेपुर थाना क्षेत्र के खजुरा गाम निवासी संदीप महतो हत्या मामला में दूटा नामजद आरोपी के पुलिस बुध दिन रात में गिरफ्तार कऽ लेलनि। गिरफ्तार आरोपी में खजुरा गाम निवासी श्यामदेव महतो एवं देवनारायण महतो शामिल छथि। ई कार्रवाई जिला के अररिया संग्राम ओपी थाना क्षेत्र के सिरखरिया गाम में छापेमारी के दौरान कयल गेल। छापामारी के दौरान Jhanjharpur SDPO Ashish Anand, police inspector Mahfooz Alam, Madhepur थाना अध्यक्ष अजीत प्रसाद सिंह, अररिया संग्राम ओपी थाना अध्यक्ष जितेंद्र सहनी सहित अन्य पुलिस बल शामिल छलाह। थानाध्यक्ष अजीत प्रसाद सिंह कहलनि जे गिरफ्तार कयल गेल दुनू आरोपी के न्यायिक हिरासत में भेज देल गेल अछि। अपने सबके बतबैत चली जे पिछला वर्ष अक्टूबर महीना में संदीप महतो के किछु ग्रामीण सब द्वारा हाथ पैर बांधि कऽ आ लाठी डंडा सँ मारि पीट के मौत के घाट उतारि देल गेल छल। घटना को लए के दुनू पक्ष के ओर से थाना में एफआईआर दर्ज करायल गेल छल। हत्या मामला में दर्ज करायल गेल एफआईआर में 6 गोटे नामजद छलाह, जाहिमे पुलिस घटना के दिने हत्यारोपी दूटा महिला सहित 4 लोग के गिरफ्तार कऽ के न्यायिक हिरासत में भेज देने छलखिन। ओतहि राम मंदिर के निर्माण के लेल विधान पार्षद सुमन महासेठ के द्वारा लोक सबसँ जनसंपर्क कयल गेल। एहि क्रम में मधेपुर स्थानीय बाजार स्थित हीरो एजेंसी के संस्थापक झब्बू चौधरी द्वारा 5001 रुपया के सहयोग राशि सेहो प्रदान कयल गेल। एहि कार्यक्रम के बाद सुमन महासेठ मधेपुर पश्चिमी के बूथ अध्यक्ष संतोष साह एवं हुनकर परिवारसँ भेंट कऽ के स्वर्गीय बिकन साह जी के निधन पर शोक संवेदना व्यक्त कयलनि। आइ एहि कार्यक्रम के मौका पर दीपक कुमार झा, अनुरंजन झा, सुभाष झा, ऋषिकर, नरेंद्र कुमार झा, नर्मदेश्वर पासवान, महाशंकर गामी, अमलेश झा, सुरेश प्रसाद, लक्ष्मण मुखिया, देवेंद्र कुमार, रामचंद्र यादव, राजकुमार ठाकुर, विमल झा, संजय शाह एवं अन्य भाजपा कार्यकर्ता उपस्थित छलाह। एखुनका लेल बस एतबी। एक बेर पुनः उपस्थित है अपने सबक समक्ष किछु नव जानकारी के संग, नव खबर के संग। ताबत तक देखैत रही मिथिला 24/7। जो एखन तक चैनल के सब्सक्राइब नहीं केने होय तो चैनल के सब्सक्राइब अवश्य कऽ ली। खबर अगर नीक लगैत हुए तो वीडियो के लाइक करी, शेयर करी। कोनो सुझाव हुए तो कमेंट बॉक्स में अवश्य लिखी। धन्यवाद।